हम किशोरी झा अहाँ सब गोटाके नमस्कार करै छी। समस्त मिथिलावासीके कोजगराके बहुत बहुत शुभकामना। आइ हम बताबऽ जा रहल छी जे लड़काके ओहिठाम कोजगरामे की सब कयल जाइ छै, की सब विध हेतनि ओ हम बताबऽ जा रहल छी। आओर लड़कीके ओहिठामसँ की सब भार औतनि, की सब सामान एतै, की सब अयबाक चाही ओ हम देने छी अपन चैनल पर किशोरी झा मैथिल पर। ओकरा एक बेर अहाँ सब सर्च कऽ कऽ देख लेबै, सब चीज हमरा चैनल पर भेट जायत। सबके गीत, सब तरहक गीत, सब विध बाधके कोना की करबै। एक बेर हमर आग्रह जे एक बेर जरूर देखी हमर चैनल किशोरी झा मैथिलके। तऽ चलू सुनू, आइ हम बताबऽ जा रहल छी जे लड़काके ओहिठाम की सब हेतनि। तऽ सबसँ पहिले तऽ भोरमे आङ्गन घरके धो लिअ बढ़िआँ जकाँ। आब साँझमे विध हैत, बाँकी तऽ सब चीज लड़कीवलाके ओहिठामसँ औतनि। तऽ साँझमे फेर अरिपन दऽ दियौ अङ्गनामे, डाला जतऽ रखेतै ओतऽ असडल जकाँ होइ छै ओ दऽ दियौ। फेर पातिल के लेल, पुरहरके लेल गोलका होइ छै अरिपन, ओ अरिपन दऽ दियौ। आर पातिल पुरहर रखबै ओहिमे नीचाँमे थोड़ा सा धान धऽ दियौ, कनिक पातिलके जरा दियौ, राखि दियौन। अरिपन पर डाला राखि दियौन। पीढ़ीके अरिपन सेहो हेतनि, पीढ़ी तऽ सासुरेसँ बनि कऽ एतनि लिखा कऽ, ओ पीढ़ीके ओहिठाम डालि दियौ। ओकर बाद लड़का पूरा तैयार भऽ जेथिन, हुनका सब सेट कपड़ा आयल हेतनि सासुरसँ, कुर्ता धोती पाग डोपटा जतेक होइ छै, जूता छत्ता, छत्ताके तानि लेथिन आओर ओहिपर ओ बैस जेथिन अपन पूरा तैयार भऽ कऽ, खड़ाउं पहिर लेथिन, ओहिपर बैस गेलखिन। ओकर बाद जे हुनका चुमाओन करथिन तिनका लेल साड़ी आयल हेतनि, जेना माँ भेलखिन, चाची भेलखिन, दादी भेलखिन, जे करथिन चुमाओन ओ साड़ी पहिर लेथिन। ओ साड़ी पहिर कऽ खोँइछ लऽ लेथिन, नव लहठी पहिर लेथिन आओर तैयार भऽ जेथिन। ओकर बाद चुमाओनके जतेक सामान छै डाला पर आयल हेतै, जेनाकि दूभि अक्षत चावल ई सब मिला कऽ चुमाओनके लेल आयल हेतनि। बाँकी चीज तऽ कोजगरामे जनिते छियै सबटा डाला सजायल रहै छै, मखान अबै छै, भार अबै छै, तऽ ओ सब आयल हेतनि। तऽ डालाके फेर एतऽ राखि दियौ। ओकर बाद गीत गबै जाइ जाउ, मंगल गीत। ओकर बाद दुर्वाक्षत हेतै, जेकि पुरुष सब देथिन, हुनका सबके बजा लियौन अहाँ तैयार भऽ गेल छी तऽ। आओर लड़काके बगलमे एकटा लोटा राखल जेतनि। आइ काल्हि तऽ दुरागमन भऽ जाइ छै, कनिया सङ्गे रहै छथिन, लेकिन तकर बावजूदो कनिया ओहिमे बैसै नहि छथिन कोजगरामे। लोटा हुनका बायाँ साइडमे राखि दियौन, ओकरा दोपटा जे छनि ओहिसँ दुनू गोटाके झाँपि दियौन। ओकर बाद दुर्वाक्षत भऽ गेल, 5 गोटा 7 गोटा 9 गोटा 11 गोटा जे हेथिन ओ दुर्वाक्षत हुनका दऽ देलखिन। आओर ओहिसँ पहिले दुर्वाक्षत देबऽसँ पहिले जहन बैस जेथिन लड़का तऽ हुनका हाथमे ओतहिसँ आयल हेतनि 5टा पत्ता पानके, 5टा सुपारी आओर चाँदीके रुपैआ या कोनो रुपैआ सिक्का ओ हाथमे हुनका दऽ दियौन, ओ लऽ कऽ ओ बैस जेथिन पीढ़ीपर। तऽ दुर्वाक्षत भऽ गेल। ओकर बाद चुमाओन हेतनि। तऽ पहिले जे फर्स्ट चुमाओन करथिन ओ माँ करथिन या दादी जे करथिन ओ कऽ लेथिन। ओकर बाद 5 गोटा 7 गोटा अहिबाती हुनका चुमा दियौन। ओकर बाद डालाके उठा कऽ से हुनका जेना चुमबै छी अपने सब, माथापर लगा दियौ 5 बेर, फेर राखि दियौ। ओकर बाद गीत नाद सब तऽ होइते रहतै। ओकर बाद आबि गेल कौड़ीके। ओकर बाद कौड़ी खेलेथिन, ओहि लेल अहाँके थारी आयल हैत, नीचाँमे बिछाबऽ लेल कपड़ा अबै छै, फूलके थारी आयल हैत, कौड़ी आयल हैत चाँदीके, ओ सब लऽ आउ। हुनकर भाभी छथिन, बहिनोइ छथिन, तऽ ओ सब मिलकऽ सब गोटा कौड़ी खेलेथिन। कौड़ी खेला कऽ ओकर बाद उठि जेथिन। उठि कऽ फेर जे छथिन भगवती घर जेथिन, सब गोटा गीत गबैत भगवती घर जाउ, भगवतीके फेर मिनती हेतनि, ओतऽ ओ भगवतीके गोर लागि लेथिन। गोर लागि कऽ औथिन तहन जतेक हुनकासँ पैघ लोक छथिन सबके ओ प्रणाम करथिन। प्रणाम केलाके बाद आओर बीचेमे जहन चुमाओन भऽ जायत तऽ हुनकर माँ छथिन, बहिन छथिन, जे छथिन भाभी छथिन, ओ मखान आओर पैसा आइ काल्हि लुटायल जाइ छै, हुनका निहुँछि कऽ कि किनको नजरि नहि लागनि, ओ लुटा लिअ। तऽ गोड़ तोड़ लागि लेलखिन। ओकर बाद अपन दलानपर फेर मखान बटाइ छै, नाच गान होइ छै। तऽ बहुत अपना सबके मिथिलाञ्चलके बहुत पैघ पर्व अछि ई आओर एकरा बहुत खुशीसँ मनायल जाइ छै। नव विवाहिता जे रहै छथि हुनका लेल ई बड्ड पैघ चीज छै आओर भगवान सबके खुश राखथुन। तऽ चलू आइ हम बतेलहुँ हेँ जे कोजगरामे कोन कोन विध हेतै लड़काके ओहिठाम। तऽ यदि नीक लागल हुए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब आओर लाइक शेयर जरूर कऽ देबै, जे सभगोटा एखन देखथिन जे की सब कयल जाइ छै, दिक्कत नहि हेतनि किनको। देखऽके लेल धन्यवाद।